मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। आइ दर्शक सब अहाँ सबके बीच गायक सुपरहिट नायक सहित भागवत मंडल जी उपस्थित अछि। हुनकासँ होलीके विशेष दू चारि लाइन बात और शुभकामना अहाँ सबमे व्यक्त करि देबाक लेल अनुरोध करब। सबगोटाके नमस्कार। हम भागवत मंडल दुनू हाथ जोड़िके प्रणाम करै छी, हमर प्रणाम स्वीकार करब। ओना आइ सुमन जी जे हमर बड़ नीक साथी छथि और एगो लेखक सेहो छथिन, ओ गीत सबके बड़ सुन्दर सुन्दर गीत सब लिखै छथि। हुनकर गीत लिखल हम गेलहुँ छी, मुदा आइ भेँटके क्रममे चलू सब गोटाके जे हमर अहाँके परम्पराके अनुसार, जे हमर अहाँके रीति रिवाज संस्कृतिके अनुसार जे हर साल जे अबै छै होली फगुआके, जे होलीके बड़ा उत्साह होइ छै, रङ्गमे बड़ा उमङ्ग होइ छै, जोश जागर होइ छै। चलू होलीके उपरान्तमे सब गोटाके कहब जते भी अपन अपन नेपाल, अपन मधेश, अपन तराई पहाड़के रहैवला और आन देश विदेशमे रहैवला हमर साथी भाई सब, सब गोटा बहुत बढ़िया जगहसँ होली मनायब, बहुत बढ़िया जगहसँ सब किछु करब। धन्यवाद, खुशी लागल। तहिना आइ बुझै लए चाहब गायक श्री भागवत मंडल जीसँ जे हुनकर होलीके शुभ अवसर पर कोन कोन गीत आयल छै आओर कोन कोन चैनलसँ रिलीज भऽ रहल छै। जी, होलीके शुभ अवसर पर जेनाकि हमर होलीके दूगो गीत आयल अछि। एगो पहिला गीत रिलीज भऽ गेल भऽ चुकल छै, ओ अहाँके विजय फिल्म्स चैनलसँ रंग डाल दिया रानी धीरे धीरे मजा लिअ होलीमे। और अखन जे अखन फेर एगो रिलीज भऽ रहल छै होलीके गीत, जे हमर खुदके चैनल छी जे न्यू मैथिली मनोरंजन। अगर जिनका सबके देखबाक हैत भागवत मंडल जीके हमर गीत संगीत आर ऑडियो वीडियो, वहाँ तऽ हम कोनो बड़ कलाकार नहि छी, बड़ गायक नहि छी, बहुत छोट छी, प्रयास केने छी। अहाँ सबके आशीर्वाद, माया दुलार प्रेम सहयोगसँ और आशा अछि सब दिन हमरा मिलैत रहत। तऽ बड़ नीक होलीके सॉन्ग छै। सब कोई खेले छे होली फगुआ के रंग में, सब कोई खेले छे होली फगुआ के रंग में, अब हम हो खेलब होली अहा के संग में, अब हम हो खेलब होली अहा के संग में। पक्का ई बात सच कहलहुँ हम, हमहूँ खेलब होली अहाँके संगमे। जँ होलीमे अगर अहाँसँ हमर गीत सुनब, हमर वीडियो देखब, तऽ पक्का हमरा बुझायत कि हमहूँ अहाँ संगे संगमे होली खेल रहल छी। गायक श्री भागवत मंडल जी जे कि बहुत नीक बात कहलक जे हमर वीडियो देखलाके बाद अहाँके ई फीलिंग्स आयत जे हम अहाँके साथमे वीडियो खेल रहल छी। और अहाँ सबके जानकारी करा दी कि ई गीतके वीडियोमे नायकके रूपमे स्वयं गायक भागवत मंडल जी उपस्थित भेल छै। तऽ हुनका एहिमे की विशेष छलै, और बहुत गीतमे अहाँ सब देखने हेबै लिपसिंगके रूपमे, मॉडलिंगके रूपमे भागवत सरके, तऽ एहिमे की विशेष छलै जे होलीमे हुनका उपस्थित हुअ पड़लै अपन गीतमे मॉडलिंग करेबाक लेल, और केहन तरहके हुनका फीलिंग्स आयल छै ई वीडियो देख कऽ जे आब रिलीज होइवला यऽ न्यू मैथिली मनोरंजन चैनलसँ। जी, ओना हमरा कोनो शौक तऽ नहि रहैए मॉडलके करैके, काज करैके, लेकिन मुदा चलू प्रयास कयल जाय। संसारमे कहना छै प्रयास करी तऽ ओ चीज पूरा होइ छै, लेकिन आशा छै हमरा जरूर अहाँ सब देखब। हम कोनो हीरो भी नहि छी, कोनो मॉडल भी नहि छी, एक छोट छिन गायक छी जे टूटी फूटी आवाजमे गीत सब गबै छी। ओना हमरा सब बहुत पैघ गायक सब छथि, बहुत बड़ गायक सब छथि, हम सब गोटाके सम्मान मान सम्मान करै छी। लेकिन हँ, हमरो किछु ने किछु मनमे आशा छै कि हमहूँ आगाँ बढ़ी, किछु ने किछु करी। जँ अपने सबके आशीर्वाद रहतै तऽ जरूर बढ़ब। एखन तक भागवत सर अपने कते भाषामे गीत गाबि चुकलियै यऽ? एखन तक भाषा कहब तऽ शुरुआत हमर मैथिली अपन भाषा छी, जीवन मातृभाषा, जाहिठामसँ हम बाजैके शुरुआत केलहुँ हँ, आसँ शुरुआत केलहुँ हँ मैथिली। शुरुआत हम मैथिली, तकर बाद मैथिली, राजवंशी, थारू आर नेपाली आर भोजपुरी, एते भाषामे हम गीत गेने छी। एखन तकमे लगभग अपनेके कते गीत चलि आयल हेतै मार्केटमे? मार्केटमे अखन बहुते गीत छै, लगभग 100 के लमसम गीत छै हमर। ओहिसँ पहिले यूट्यूब चैनल होइसँ पहिले अपनेके एल्बमो छलै की? एल्बम छला। ओहिसँ पहिले हमर हम छी मैथिल बाबू के एल्बम छलै। शुरुआत हमर गीत छला एल्बम हम छी मैथिल बाबू, जेकि ओहि समयमे सी डी डी के जमाना छलै, अखन तऽ नहि छै ओ जमाना, बहुत आगाँ बढ़ि गेलैए। ओहि समयमे बहुत काफी चलल छलै जे जनकपुरके सारा ओहिमे सीन सब छथि, बहुत बढ़िआँ ओ छलै अहाँके हम छी मैथिल बाबू, जकर निर्माता छलै भोला जायसवाल, ओहो गेने छल गीत। तकर बाद बिकल दुल्हा मौगीके गुलाम, ओहोमे गीत सब गेलहुँ, छोट मोट नायकके काज केलहुँ। आ तकर बाद सबसँ हिट जे गीत रहल, जे उम्मीद नहि छलै हमरा, दिलमे बसलहुँ अहाँ धड़कनमे बसा लिअ। तकर बाद हमरो मनमे बड़ा जिज्ञासा जागल, नहि मैथिलीमे हम किछु कऽ सकै छी, आओर जे भाषा, जे सङ्गीत, जे गीत, जे हमरा मिथिलाञ्चल देश विदेशमे जे सबगोटा हमरा जानै छै कि भागवत मंडल एगो छोट कलाकार छी, ओ गीत छी दिलमे बसलहुँ अहाँ धड़कनमे बसा लिअ। किछु सैड सॉन्ग अहाँके सुनाबमे आयल छलै हँ सी डी के जमानामे, एहिसँ लगभग 4 साल पहिले, दिल शीशा जकाँ हमर चकनाचूर भऽ गेलै, किछु अपनेके याद यऽ ओहिके दू लाइन? याद तऽ छै, मुदा अहाँ ओ गीत तऽ कॉपी छी, लेकिन एगो बात कहब, कॉपी गाबैके प्रयास हम नहि केने छी। जे भी गीत गाबी तऽ नया सङ्गीत, नया चीज ओ मार्केटमे दी। कॉपी तऽ जे एक बेर चलि आयल छै मार्केटमे, सब लोग सुनि लेने छै। मतलब ओ गीत कॉपी छियै जे दिल शीशा जकाँ हमर चकनाचूर भऽ गेलै, प्रेम केलहुँ जकरासँ ओ दूर भऽ गेलै। दिल शीशा जकाँ हमर चकना चूर भऽ गेलै, दिल शीशा जकाँ हमर चकना चूर भऽ गेलै, प्रेम केला जकरा से ओ दूर भऽ गेलै, दिल शीशा जकाँ हमर चकना चूर भऽ गेलै, प्रेम केला जकरा सँ ओ दूर भऽ गेलै। आर किछु विशेष बात सब होइते रहतै। एखन तकमे अपनेके जे ई लाइनमे लगलाके बाद, ई मैथिली क्षेत्रमे लगलाके बाद कते तक अहाँ सबके जे सपोर्ट भेटलै यऽ, ओ फोन मार्फतसँ, व्हाट्सएप मार्फतसँ, ईमो मार्फतसँ, केहन तरहके विदेशसँ, अपन देशसँ केहन तरहके सपोर्ट सब आबै छै? सपोर्ट सब सच पूछू तऽ ओना गीत सङ्गीत बहुत मेहनतके चीज छियै, आओर हमर सन छोट कलाकारके लेल नहि छी, आओर हम प्रयास भी नहि केने छलहुँ चीजमे, बहुत मुश्किल मानै छी चीजके। लेकिन हँ, जब सबके साथ आओर सपोर्ट आओर हमर आइ काल्हिके भाय युवा सब जे अखन निकलल छै युवा पीढ़ीमे, जकरा मैथिली गीत बहुत ओ आगाँ बढ़ेलकै, वएह सब सुनिकऽ हमसब किछु नहि छी कलाकार सब। कलाकार सब तऽ एगो गाबि दै छै, अपन मेहनत अपन लगनसँ मार्केटमे ओ चीज निकालि दै छै, आओर ओ चीजके आगाँ बढ़बैवला, ओ चीजके बड़का बनबैवला ओ सब हमर भाय सब छियै, हमर दर्शकवृन्द सब छियै, हमर माय बहिन सब छियै, मिथिलाके बाबू भैया सब छियै, जे ओहि चीजके आगाँ बढ़ेलकै यऽ। आओर जे भाय सब विदेशमे रहै छै आ गीत सङ्गीत सुनै छै, हुनका सबके लेल किछु अपने कहऽ चाहब? जी हँ, हमर गीत आयल छलै पहिले सरोज मण्डलके लिखल, सब गोटे शायद सुनने हेबै ओ गीत। हमर जते भाय सब विदेशमे रहै छथि हुनका सबके बड़ा पसन्द, चलू मीता देश यौ छोड़ि परदेश यौ, मायके समाद आयल प्रियाके याद आयल, हमरा मीता गामके बड़ याद आयल। ओ गीत विदेशमे बहुते काफी चललै, आओर शायद विदेशके भाय सब हमरा फोन करै छै, करैत रहै छै ओना कि भागवत जी ई गीत सुनिके हमसब रातिके सुतै छी, हँ बड़ा यादसँ सकूनसँ सुतै छी, बड़ा घरके याद अबैत रहै छै। तऽ चलू हमसब एगो कलाकारी गीतके माध्यमसँ कि विदेशी भाय सबके लेल, जते भी परदेशी भाय सबके लेल एगो मनोरंजन माध्यमसँ सुनिके एगो समय जे पास भऽ सकै आओर ओहि चीजके याद रहि सकै, घरोके चीज याद रहै, ई नहि कि विदेश गेलाके बाद हम बिसरि जाइ। हँ, तऽ गीत सुनिकऽ भी घरके चीज याद रहै छै। सही बात छै। आ तहिना एखन तक अपने जे एते गीत गाबलियै यऽ, केहन तरहके प्रेम प्रस्ताव सब सेहो आयल कि नहि आयल एखन तक? हँ, बहुत जेना लव सॉन्ग सब गीत सब भी गेलहुँ, विशेष हमर लवे सॉन्ग गीत गेलैए आओर सैड सॉन्ग भी गीत छै। तहिना दर्शकके नीक लगै छै, युवा युवती सबके जते अखनी अपन छै सब गोटाके, आओर नीक लागैत रहतै एहिठाम एहिना। तऽ हम आशा करै छी कि अहाँ सभक लेल वादा करै छी कि एक से एक मिठगर गीत सङ्गीत अपन आवाजमे हम दैत रहब, अहाँ सबके सुनबैत रहब, कान तक आओर आँखि तक पहुँचाबैत रहब अपन यूट्यूब चैनलके माध्यमसँ, न्यू मैथिली मनोरञ्जनके माध्यमसँ। अहाँके भगवतीके गीत एवं शिव चर्चाके गीत सब बहुत नीक नीक आबै छै, ओहो तरहके बात सब कमेंटमे देखै लए भेटै छै, ओहि विषयमे अहाँ की कहै लए चाहै छी? ओना तऽ भक्ति हमरा बड़ नीक लगैए। शुरुआत जब हम केने छलहुँ एहि सङ्गीतके यात्रामे तऽ शुरुआत हमरा भक्तिए भजनसँ छला। भगवानके गुणगान केनाइ, मैया महादेवके गुणगान केनाइ, बड़ सुन्दर आत्मा जुड़ाइत रहै छै आओर कतहु ने कतहु भजन भावमे गेलाके बाद सारा संसार टेंशन दुख दर्द से मुक्त बुझाइत रहै छै। ताहि हेतु भजन एगो अलग चीज छियै आओर एगो गीत मनोरंजन एगो अलग चीज छियै। तऽ जेना गीत गेने छलहुँ शिव गुरु भूलि जाबियौ कैलाशमे जाके, आ ओहो भी कॉपी की छला तऽ बड़ नीक चललै सब गोटाके। जेनाकि एनो दुआरी माँ खोलू केवाड़ी माँ माटिके मूर्तिसँ गीत सब बड़ नीक चललै। आओर आबैवला दशैमे जे आबि रहल छै बहुत सारा हमर मैयाके भजन सब छै, ओहो सब अहाँ सब जरूर देखब सुनब। हम गीत गाके अखनेसँ स्टॉकमे रखने छी कि जब दशैं एतै ओहिसँ पहिले हम अपन चैनलसँ रिलीज करी। तहिना एकटा गीत आओर सतबैत रहै छै, बहुत सुनै लए भेटै छै मार्केटमे, बाजारमे, बड़ नीक अहाँके बोली, बड़ मिठगर मुस्कान, आओर ओहिपर बहुत नीक सपोज मानिके चलू पॉजिटिव कमेंट सब छै, तऽ ओहि विषयमे अहाँ जे छै दुइ शब्द या गुनगुना दियौ ओहि गीतके, साथे बातके एतै विराम दैत फेर भेट घाट हेतै कहैत विदा लए लेब। जी बढ़िआँ लागल सुमन जी अहाँ कहलहुँ। आ ओना ई गीत सचमे सबके पसन्दीदा गीत छै, सब केओ बढ़िआँ जकाँ सुनै छै। दोसर बात, एहि गीतमे कोनो अश्लीलता नहि छै, नहि ककरो कॉपी छै, एगो नया छै, नया धुन, नया संगीत, नया सब किछु। चलू हम सुनाबै छी। बड़ नीक अहाँके बोली, बड़ मिठगर मुस्कान, बड़ नीक अहाँके बोली, बड़ मिठगर मुस्कान, देखलो अहाँके जबसँ नहि खुशी के ठिकान, पूछ पूछ के आबि रहल छी, पूछ पूछ के आबि रहल छी सजने अहाँके गाम, बड़ नीक अहाँके बोले, बड़ मिठगर मुस्कान। चलू बड़ नीक अहाँके बोली, बड़ मिठगर मुस्कान, अहाँ सब सुनबे के लिए, देखबे के लिए, और एहने मिठगर मुस्कान वाला गीत सब सुंदर सुंदर एक से एक प्रस्तुत करैत रहब हम और सुनैत देखैत रहब। और अंत में जाइत जाइत हम सब गोटा के होली के शुभकामना सेहो देब। और ओहिसँ पहिले भाई सबसे हम विनती करै छी, जते हमर मिथिला मधेश के कलाकार सब छी, नया उभर सब जे अखन नया जगह उभरल छी, जा रहल छी, जे आगाँ बढ़ैके प्रयास केने छी, जरूर आगाँ बढ़ू। हमर ई कहना अछि, अपना बढ़ू आ दोसरोके बढ़ाउ, लेकिन कतहु ने कतहु अहाँ सब दोसरके छोड़ि रहल छी, अपना सिर्फ बढ़ि रहल छी। भाय गीतकार तब संगीतकार होइ छै, तब म्यूजिक अरेंजर होइ छै, तब गायक होइ छै। अखन जमाना एहन एलैए, युवा सब भाय सब कऽ रहल छै, पुरान ट्रैक भेटै छै, ओहि ट्रैक पर कोनो भी गीत गाबि दै छै। भाय अहाँ गीत तऽ गाबि देलियै, मार्केटमे ओ गीत चलि गेलै, लेकिन ओ चीज पुरान छै। अश्लीलता नहि गाबब, खराब एहन वर्ड नहि गाबब। जँ अहाँ अगर गीत गाबै छी तऽ सबसँ पहिले ओ गीत अहाँ अपन फैमिली परिवारमे सुनाउ। जब अहाँ फैमिली परिवारमे गीत सुना देलियै तब ओ गीत अहाँ रिलीज करू, बढ़िआँ जगह रिलीज करू, धूमधामके साथ रिलीज करू। अश्लीलता नहि गायब। दोसर बात, ककरो कॉपी नहि करू। भाय प्रयास करू नया चीज करऽके। अहाँ सबके आसमे बैसल छै ओ संगीतकार सब, सुन्दर सुन्दर संगीतकार सब, कि भाय हमरा लग कोइ गीत लऽ के एतै, ओहि गीतके हम संगीत करबै आओर गायक सबसँ गबेबै। लेकिन कहाँ ओ संगीतकारके पेटमे लात मारि रहल छी अहाँ सब, जे सुन्दर सुन्दर संगीतकार सब बैसल सब छै, लेकिन अहाँ सब कॉपी गीत गाबि लै छी, लिख लै छी आओर मार्केटमे पठा दै छी। कनि ई अगर बंद कर देबै तऽ बड़ा सुन्दर हेतै सबके लेल। आओर खराब चीज नहि गाबब, नीक गाबब। आओर हम भागवत मंडल कोनो अगर गलती कहने हैब तऽ हमरा क्षमा करब, कियाकि हमहूँ कोनो बड़का गायक कलाकार नहि छी। अहीं सबके आशीर्वाद माया दुलार प्रेमसँ जा रहल छी आओर जायब जरूर। आओर चलू होलीके क्रम आबि गेलैए, सबगोटा बढ़िआँसँ घर परिवार सुन्दर समाज, देश विदेश, भाई इष्ट मित्र दोस्त साथी सब गोटा होली मनायब धूमधाम के साथ और जरूर भागवत मंडल के गीत सुनब होली में। Happy Holi, happy Holi, happy Holi.